हम सब पड़ल जाए जा लक्ष्मी। हाँ। कतऽ गेल छलियै एम्हर? एमनी छोरी सब साथे खेल गेल रहलियै। चलू ने कनि हमरा चोरी में। कथी करबा? नहीं जानै छियै, हमरा घर में टॉयलेट नहीं बनल है अखन तक ल। पूरा दुनिया बना लेलकै, हमरा घर में अखन तक ल नहीं बनल है। से तऽ हब, ओहि दिना काकी कहबो करल कि हमर पप्पा तऽ नहीं कोई कि ई कथी लागे ये बनतै। हमर साउस एक नंबर के नंगटीनी है, एक नंबर के पैसा चोर, बुझलियै भैया कि नहि? हमरा के कंजूस पैसा है। सब जतने रही है जतने धैने है आय, आ कनि टॉयलेट बनल तऽ कनिया बहुरिया है, कनि बाहर भीतर करे में दिक्कत होय। हाँ। एते राति बिराति जे लगैत रहे तऽ छटपटा जाइ छी हम, आब डर से के नहीं आवे एते दूर चौरी में। हम ही कहलियै पप्पा के तऽ बनेलकै। आब हमर भाभियो सब चलि एलै, ओहि महीना में बियाह भेल हम भैया के। हाँ, आ सब ये सब बना लेलकै। कथी चलू ना कनि साँझो पड़ जाए, दुनू के मिल के चलि आबियै। तऽ चलब तऽ चल चल। चल, नहीं पिता तऽ अहाँके माय। आओ जल्दी आइ। अबै छी। ये लोग सब लेकिन बड़ घटिया है, बुझलियै? रस्ते कनि ओम्हर कोना अहाँ बैठक लोक भेल। लोक सब तऽ नहीं है। देख लै छी पहिले। नहीं है, बैठो। सुन तऽ बैठ छी। कथी कहू, हमरा घर में तऽ अट्ठा बजर खाली गिरैत रहै है। सही में लेकिन हमरा एना आब में आब बड़ हमरा झाँव लगैत रहे, आब बड़ लाजो लगैत रहे। अब हम अही के चलते चलि अबै छी। अकेले आब में लक्ष्मी एते हमरा दिक्कत होइत रहे हब, राति बिराति और हम ककरा जब उठाब फुटाब, ससुर है, साउस है, भैंसुर है, हम केना जई ककरो टोक अहाँके टाक। बुढ़ियो हब ने एक नंबर के। हे बुढ़िया के तऽ बाते नहि करू, उ के नहीं ना पूरा गांव जानै है आ कहलक जे साँझो पड़ल जाइ है, पेटो दुखा कि ओइबो तऽ नहि करै है। गे माय गे माय। ये भौजी भेल, ये भौजी कते टाइम। आब हमर पेट हल्का भेल। जल्दी करू भौजी, हमर तऽ भऽ गेल। केनका देर आरो बैठ रहै छी। अरे वाह। अमर। हाँ भाई। देखियो ना, देख देख। रुक रुक, मुड़ी नीचा कर, मुड़ी नीचा कर, देखो। रे अमर रे, कते बढ़िया लगे रे। गोरा गोरा, बाप रे बाप, कते निमन हो। रे रे सार, सार तो इतना मुड़ी उठे नहीं रह जाए छै सार कहीं के। रे हमर मन करिए देखते के देखते रहती। रे हमरा तो नजर नहीं गिराबे के मन करी, देखी ना। ए बाप, देखी ना ओकरा, देखी ना। रे भाई, अब हमरा बर्दाश्त न होइ छौ रे। जइयो और जइयो आ मार खा लेबे। रुको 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 अमर। हाँ। रुक ना। सार कथी करै छी? हे वीडियो करै छी, वीडियो। अरे सार, राति में देखब, राति में। राति में सार तोरा बड मन लगै छौ। चलू चलू, भऽ गेलै हमर। के दिया भनर भनर। गमाय गमाय, ये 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 लक्ष्मी है। गमाय गमाय, हाय ला। आ मजा आते, चला। के है? हाय, अहाँ सबके लाज शरम नहीं होइए? गजब, ए देखे में जमान लगैत रहला। डिलीट करू वीडियो सब। ई फोटो के डिलीट। एके ऐ वही हाथे जे छुइले ना। हाँ। तऽ कहि दै छियौ। हाथ काटि लेबौ। आब एके बेर ई फोटो चढ़तै इंटरनेट पर। गमाय गमाय, तिनका डिलीट कर देखो, दियो। देखो। मना नहीं करू अहाँ सब। डिलीट। धर भाई धर, तोरो निमन घर में से। माय बहिन होता। माय बहन है तऽ हमरा घर में है ना, तू सब तऽ ना ना छै माय बहन। तऽ केना यहाँ सब ये छपका बनल छै जगह ओतऽ चौरी चाचर में? देखे में जो मन लगैत रहला, मन करैत रहला देखते के देखते रहती। डिलीट करो, डिलीट करो, तो ठीक वाला बात नहीं हुआ। अहाँ कथी करबै? ई फोटो के इंटरनेट पर फेसबुक पर डाल देबै। हे। जैसे कि सब लोग देखते। देखियो, अहू के घर में माय बन, अहू के घर माय बन के कोई ना करते। सुनू। ठीक वाला बात होत। सुनू, कहै छी, एके गो शर्त पर फोटो डिलीट करब। शर्त? हाँ। केहन शर्त? हमरा सब दुनू कोई के, यहाँ दुनू कोई दियो। कथी? Mobile number. Mobile number. Mobile number हम कतऽ? ये ने घटिया काम हम कर रहे भाई। नहीं, घटिया काम करब। भाई धर। देखो, ठीक वाला बात तो है, वो कहि डिलीट दै कर छी। दियो। देखियो, वो डिलीट कर दियो। हम नहीं करब डिलीट। केकरो नहीं एना घीच। हाँ, कहि दै छी, खबरदार। खबरदार। है, है, ओना नहीं डिलीट करब। कर। देखबै यहाँ डिलीट कर। पूरे हाहाकार मचा दे। डिलीट करा तो पहले। पूरे हाहाकार कर दे छोरी के जे देखलियै। हाँ, डिलीट कर ना। है, वो ना नहीं, देखियो, अही गाँव के आदमी छी, डिलीट कर दियो, देखियो, बहुत हमरे गांव के आदमी छी त कैला डिलीट लिखाउ कर दू? दुनू कोई देबै से बोलू। नहीं देब, नहीं। डिलीट करू। है। जबरदस्ती नहीं करू, धर। डिलीट करू। देखबै यहाँ जबरदस्ती नहीं करू। हे, वो ना- कहली नहीं, नहीं मिलत। आ, अहाँ सब केहन छियै? केहन जर छी? जवान भऽ के एहन सोच हाँ। रखियै। कैला जर जवान भऽ के एहन सोचै छियै? जर जवान भऽ के जतऽ रहतै ततऽ अहाँ सब अथी करे और चलि जाइ तोरे छियै। बहन के कोई एना कर देता? ए छौरी के फोटो तऽ अभी हम धऽ देबै। ये, वो ना नहीं करू। ओना ओना बज करबे, ओना बजबे। ये, सुनू ने, हे, हाँ। वो सब डिलीट कर दी, नहीं, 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 हम डिलीट करब। सुना भैया, डिलीट होतै। ब्लैक मेल। हाँ, ब्लैक डिलीट होतै, डिलीट भऽ जेतै, लेकिन अहाँके उ कथी कहै छै नंबर, मोबाइल नंबर से मोबाइल नंबर देखू दियौ। बुआ, हमरा चल, घर चल, हे, हे, ये, हे, हे, चल। भाई, आई हे, मौका हे, मिलतै। बौआ, हे, कहि दै छी, कहि दै छी। डिलीट कर दियौ। हे, गोर लागै छी, हे, डिलीट कर दियौ। कुछो नहि भेलैया। कथी भेलै? कथी? कुछो नहि भेलै, कुछो नहि भेलैया, कुछो नहि। बौआ, सुनू ने, ठाढ़ हो मत। हे, गोर लगे। ये सब कते बड़का घटिया काम करके से देखी तो बुआ, ये हम दुनू कोई बाहर भीतर कर रहे थे, सब फोटो खींच ले ले, वीडियो कॉल ले ले, देखी हे, तो बुआ। तू सब आदमी छा? कथी आदमी? कला पर फोटो खींच लो तू। जब हम सब छलिए पहले से बैसल, ई दुनू कोई गेली आ ओए छबा के डाबर बैठ बैस गेली गेलै अगाड़िए में। आ हम सब अपन फटाफट देखे में निमन लागल। हो, तू एना कला बजी छा? ओ गेली चौरी में तो तोरा वही चल जाए के चाही ना। कैला हम पहले छली बैसल? वो हम नहीं देखले, कस क्रिया का हम सब नहीं देखले, हम सब की जानी देखा, जब पचारी में। तोरा डर लगी छौ कि से कहा? देखियो रे बुआ, है। रुक पहले। सुना, है, सुना, देखा देखी ना। देख देख देखी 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 तो बुआ। सुना ना, देखी कथी ना। छियो? हमार देखो। कथी तू चुप सुना चुप सुना बजा। करै छ? देखा, तू तू अही गांव के आदमी छा। हाँ। इहो अही गांव के आदमी है। हाँ। तोरा तोरा मालूम है कि इनाम की प्रणाम की होतो से काली का? कथी होती प्रणाम? सीधे फेसबुक पर धरबी, देखी नहीं। कते बड़का बात करी। तू तत्काल फेसबुक पर धऽ देबहो, एकर इज्जत उथला जेतै, लेकिन तोरा की होतो जानै छो? कथी होते? तोरा पुलिस पकड़ के ले तो आ एहन तत मार मार, तत मार मारतो आ तोरा ऊपर कार्यवाही के मुद्दा लागि जेतो, बुझलो ई बात? तोरा इतने समझदारी हो तोरा सबके कि ई फोटो आराम से उड़ा दा आ तू अपन काम में लगा। तो कैला ई मौकी सब जाही गाछी में? हाँ। लोग देखती ना। एकरा सबके जाही देखाबे तो देखती एकरा ना। सबके मजबूरी रह होते चौरी में गेलिया, तोरा सबके कोन मजबूरी हो? हमरा सबके देखे के मजबूरी छला, हम देखली है। ओकरा कहियो ना डिलीट कर दिया, देखियो ना, कहियो ना डिलीट कर तू दिया। समझदार छा ना? समझदार छा कि नहीं से कहा? हाँ, कर ना। समझदारी इतने में रही छी कि तू चीज उड़ाला आ ई बात अभी चारे गोरा के बीच में आ कहीं ई बात बाहर जे गेलो ना तो ओकरे सबके इज्जत दूध आती ना। हो, ओकर तू जे एबे करते, तोरा की हो जानी छो? हमार? तोरो घरे माय बहिनो। देख देख भाई अमर, हाँ। ई बात सही है कि नहीं से कहा? देख, ई बात एकदम तू सही कहि रहल छ, हम जानै छी कि तू सही कहि रहल छ, लेकिन ई सब जते त ई सब देखते त हम सब देखबै ना। सार ले। फोटो उड़ाबा। उड़ा देल। हाँ, उड़ गेलै, उड़ गेलै। अहाँ से ला तू सुन, निकला से। सुना सुना सुना, एकटा बात हमरा तू कहा था, ई सब मतलब देखते त देखबै ना हम सब, तू कहै छौ से ए बात। सुनता। हाँ। देखी ता। हाँ। देखो, आ, रूप देखिए हमरा आ घर में बता। हमरा बोले तो दा। देखिए, सबसे पहले गलती अहाँ सब कहबे, टॉयलेट घर में बनवाए त न होते से कहू त। ये बुआ, हम कते दिन से कहै छी हम अपना सास के, लेकिन हमर सास नहीं बनबी त हम कथी करबै? लिपस्टिक लगाती, खाली मेकअप करते। आप अहीं दुनू कहू त टॉयलेट बनावे में कते खर्चा है? 5 से 10 हजार रुपया। अहाँ सबके पास 10 हजार रुपया न हबे? ये- आ ठीक है, अहाँ के पास 10 हजार रुपया न है तो केकरो से कर्जा भी ले सकै छी ना। ये बुआ, त हम कथी कर, हमरा ढुआ रही तब भी हम नहीं बना सकै छी। चलो। हाँ, लेकिन समझा दे भाई। जान तोरा- सम्हरि के अहाँ रहू। घरे जाओ, घरे जाके कहियौ जेहने होतै तेहने टॉयलेट बना देतै। घर के इज्जत घरे में रखे के चाही, चौरी में आके न फेंके के चाही, बुझली बात? ये बुआ, हम कते दिन से अपना सास के कहै छी, ई बात सुनते नहीं देखे आई भील गेलै हमरा सबके। मानू कि अभी हम टाइम पर न पहुँचतियै, ई आदमी जे फोटो घिचलक अहाँके फेसबुक पर धऽ देतियै, अहाँके कोन, अहाँ सबके कोनो इज्जत रहि जेतै से कहू तऽ? कोनो इज्जत नहि रहि जेतै। ताहिके लागि घरे जाउ, घर गेलाके बाद अपनामे सलाह करू। देखियौ, की होइ छै, लोक खाइ छै तऽ खाइके चीज निकाले पड़ै छै, निकालेके लागि लोक बाहर अबै तऽ गलत बात है। की होइ छै, अपने घरमे टॉयलेट बनाउ, अपने घरमे यूज करू ने। कोन जरूरी चोरी चाचे में आबे के लागी से कहू तो एहन एहन लफा छुआ से मारे घूमते रहे चोरी में ओकरा से काम धंधा न रही छै सही बात कहै छी अहाँ। एहि के बाद चोरी में नहीं जाइ छै, जबरदस्ती हम बनवा लेबी 2-3 दिन ला में। दुनू के जाओ बुझली। हमरा घर वाली भौजिया के चलते हम अइलियै। कथी सब हो रहल है यार, ई सब तऽ हेबे करी पागल। काम धंधा रही न है आ चोरी चाचे में घूमे अबै छै आ इहे काम सब करे पर रहै छै। आ ई दुनू औरत के देखो तऽ दुनू लड़की के चोरी में अबै छै टॉयलेट करे आ कहीं साँप या कीड़ा काटि लेतै तऽ ओहो बड़का बात भऽ जेतै। घर में बनवा ले टॉयलेट सबसे नहीं। हट।